एक दाइमे कए देतै तऽ पाँच पाँच दाबि गेल छियै। सएह के कहियो ने जवानीमे जे काम केने रहियै से बुढ़ारीमे अखनी तीमन आ तरकारी सब चीज हम कए कऽ देबै तब ओ खाना बने। की कहबो जो लाज नहि होइ छौ रे राम खेलना। कम से कम एकटा होइ छै ने जे गो बाबू हम अपने कए दै छियौ, नहि कर। की कहबो ले कहै छै नाम ऊँचा कान बूझ। कहै छै रौ दोसरो तेसरो क्या न ले ओकरा नहि लाबे तऽ आँय माथा छोड़ा कऽ घुरि गेल छै। हम बुझै नहि छियै, दिमाग तऽ कामे नहि करै छै। की करब हम जीवन भरि ई बुढ़ारीमे हमरा दुख लगलै रे यार। बाबू की कहै छी बाबू लग कुछो रखने छी? चल तऽ। कतऽ चल, कतऽ चल? चल ने बिदागरी करऽ नहि जेबही, हमरा पर नहि गुदानै छै। नहि गुदा नहि छौ तऽ हम नहि चला सकै छियै। हम तोरा जकाँ पानिगर नहि छियै जे तोरा थोथोराइत जेबौ। बात बुझि गेली? बाप रे लदी आ खेत जाय ला तू भरि दिन में 17 खेपी जाइ छी। अनहु नहि भेटै छौ जे ई चारू भर नौ से फाटल जाइ छै लाल से, इएह सड़लाहा लाबै इएह छी। खेलही तब तऽ खून एक रति चढ़लो खून गौर भेलही। चल ने बाबू देरी नहि ने कर। नहि हेतौ हमरा जा, हम नहि लड़ सकै छी, हम नहि जा सकबो। चल ने, लगमे साइकिल नहि छै। साइकिल पर नेना जाइ छियौ। साइकिल पर फेर ओहिठिन से ओने के कोन रास्ता आ रोड आ हे साइकिल? जेठना जे हेतै से हमे समस्या खेबै, चल ने। हे रौ छौड़ा सब छै, पार्टनर सब छौ, हेतौ संग खेली। हम नहि जेबौ तोरा ससुरारि, हम बात कहि देबौ। ओहिठिना कोनो पार्टनर के नहि चलतै। नहीं चलतो, ओहिठिना वहाँ चल। तोरे चलतौ। हम दौड़ दौड़ लाइव लाइव दिए या उ लड़ाई क्या क्या भागे ना पूरा। हे चारि चारि दाइ पाँच पाँच दाइ गेल छियै। 25 बेर गेला तऽ तू जा, हमरा नहि छै तोरा ससुरारि से आ मुँह तोरा तोड़वा मुँह से काम। मुँह तोड़वा जवाब नहि दै छै। कहै छै मेजबान जा 5-6 दिन मे नाना आबै छियै। कहाँ आबै छै वएह 5-6 दिन करैत करैत आइ होइया। 15 दिन से क्या क्या खाइ छियै ने रे, तहिना खेबै। तू जो तोरा खाही चल सब खा। बाबू, गोर लगै छौ, चल ने तू हड्डी लैया मानि देने छी। हम आज हम आइ नहि बनबै करबै छी। ई सब राख। कहै छै चल नहि बाबू, जा, साइकिल हम पर नहि निकल जेबै। जान मारि कऽ छोड़ि दैया हमरा। लगमे छै एकर सोचरे। घर द्वार लगा दै छी। की करबै, केना करबै? कतौ ने हमरा चैन से जिया देतै आ ने रहऽ देतै। या। ओहि साइकिल पर हेतै बैठल। ना, ना, चलेबै हम आ भीड़ पर तू तोर। 5 6 दिना गेलियै। कहलियै नहि वैल्यू दै छै। हे रे मोटरे साइकिल ककरो मांगि नहि ले। ना, ना, तू काम से काम राख ना, बैठ ना गो। की कहबै, बाते न बुझै छै। हे सबके सब बात बुझियो जाइ छै। गौआ घरवा सब कहै छै रौ रामचंद्र क्या ना दै बहिन के बिदागरी, जेटका सार छियै ने उ मानबे नहि करै छै। तऽ हम जेबै तऽ मानतै उ? हमर बात राखतै। राखतै केना कऽ? हमरा बात पर तू रहै छी जे उ राखतै, उ सब चीज बुझै छै घर बैठले। जा ने तू तऽ तते बजै तोरे छी। जकाँ छै लाठी लिअ ने देबो ने किया धरफड़ धरफड़ करे। कतौ ने तू कतौ ने झोल लगा देबही लोकके। हम बुझै छियै ने तोहर खेला भेल रे। आँय? केना कऽ चढ़बै एहि पर से बैठ ना हम तू करो भाई। कहियो जिंदगीमे हम एहि साइकिल पर नहि चढ़ल छी। हम हर बार नहि करी गिरऽ पड़बै जब ही की जे बस। हँ पकड़ लाठी के सरिया के ऊपर भेलै ने। हँ लेलियै, चल ने साइकिल पर हेतै ओते दूरा चल। तब हेतै, तू खाली बैठल टा रह, हेतै ने। देखी केना केना करे। तू बैठल रह कहुना। साइकिल या ने। नहि पिछड़तै। हम ओहो पिछड़ल जाइ छियै रोक नहि। आब ले बहे रे फेर रास्ता चल रहल गेली। आइ 6 से 3 किलोमीटर से तू लड़ै छ। अपने नहि चल बैठे नहि। बैठ न हो। केना कऽ जेबही रे, केना तऽ हम जेबै से कह। अखनी तू हमर पावर के नहि अंदाज लगेने छी। हम तोहर पावर हम बुझै छियै ने तू कतऽ ऊपर में से 11,000 चलै छै ने, हम छियै 33,000। अखनी तू कतऽ ने गिरबै। हटि हो तू। एते खुशामद कए कऽ की कहै छै जे विदा कए कऽ लए आयल। राखि देलियै ओतऽ झाँटी। झाँटीमे जा ना साइकिल घोड़। असगरे रहतै एहिठिना। हँ? लाइफ बुझै नहि छी। बुझै छी। एक दाइमे कए देतै तऽ पाँच पाँच दाइ गेल नहि छियै। नहि, ई 3-3 किलोमीटर से तू लागि के एलही के अंगनो हमरा उठा कऽ नहि लै छी आ से एहिठिना लाबलिही की कारण? बाबू देखी, हँ। कामे पड़ै छै तेहने, तऽ आब की करबही, नहि लए जाके बनतै। हे भगवान, हे खड़ा हो। हे हे, इएह तऽ हिनका सब मसान जकाँ बैठा देलही आ नहि कोइ कतौ छै। केना करबै एहिठिना? हम एहि घरके पूजा करबै? जाउ ने, हम देखै छियै घरमे। भाइ बड़ तक ककरो घर नहि जाही। हे, ससुरारि छियै हमर। ससुराल जब रह तब भाइ, 15 दिन से ससुराल नहि रह, कोइ नहि छै घरमे। नहि छै बाबू। कतऽ गेल छी? की करबही हिया? अरे, अरे, कनियो छौ कि नहि छौ? हे, एतै सब कतौ गेल हेतै। नहि कोनो टाइम नहि टेबुल बनबै छै। अहाँ बाढ़ि आबली, अपन गरीब आदमी रोजी रोटीमे गेल हेतै। तोरे जकाँ धनिक तऽ सब नहि छै। अले बैठ बाबू, बैठ, अपनो बैठ ने, तब एतै कोनो से। तऽ बैठै छियै, देखी कतऽसँ सोचि पाइ बला भी धिया पुताके पता। देवरी दाइ। हँ। कुछो बीत जेतै ने, तू कहिए संगे क्या। सब बकरी अथी खा लै। हँ, कहबै ने हमरा जे कहबै। गोर लग। लिखे। चल ने, एलियै विदागरी करै लए। कथी? विदागरी कोन करै लए। बिदागरी? आ कतऽ या के बिदागरी? हँ। आबैत रही, चारि पाँच दाइ गेल रहियो ने, तऽ भैया कहना रहै ने विदागरी कए देबऽ। जहिया जहिना आयल छियै तहिना घुरि जाउ ठिन हमरा दुआरि पर से। अरे हे, मुँह पर जवाब देलकन। बाबू, बाबुओ छै तऽ कम। हमरो बेजत कए के कनिया छोड़ि दै छै ई कोनो ठिना। आइ तऽ बाबू चल। हम बाबू नहि चल। जेबै तऽ नहि जेबै। नहि जेतै, कथी देखू ने, नहि सुनू जेतै? ने, कहै छी। नहि एहन सुनै। अपन हम घर के प्याज भूलल काटि साँझ काटि के घर खाइ। चलि आबै छै तऽ ओकरा भूलल नहि कहै नहि छै। नहि आब नहि, हम एहन अपना एहन कए दे भुला गेल छै, हरा गेल छै। आब हम अपना प्यार पर खड़ा भए गेल छी। बाबू, भए गेल छै ने? बाबू, खड़ा भए जाओ, हमरा नहि छै मतलब। आब भए गेल अरे छै ने तू प्यार? तऽ सब चीज नाश करी। केहन अपने से तरकारी काटि कऽ नीक निकुत बना कऽ खाइ छलियै, तऽ फेर तू कहै छी ओकरा लए कऽ आँय? ए, चलू ने, कहै छी, बात बुझू ने। कथी लए अहाँके करै छै जो हमरा गार्जियन नहि छै घरमे? गेल छै हमरा कतऽ? करै छै मौसमाक के घर छी से। नहि गेल छै कतऽ भैया? केहन गेलै, कतऽ गेल छै, हेतै नहि कतौ। भैया। मन यऽ ने अहाँके जाइके? नहि, हमरा एको रत्ती मन नहि छै। कथी हम करै छी? कथी के फदरा छै? छुछुन्नर बारह। गोर लागि गेलौ। की करबै, नहि आबै वाला अच्छा 3-3 किलोमीटर थोड़ा कम से नीके कम। रह, नीके रह। थोड़ा ने लड़ाइ झगड़ा होइ। पानि तानि देलही ने? हँ, देलियै। नहि, ठीके छै। पानि एक हमर बेर खाना साना हमर खाना बस घाव एकदम पैसा जहर लगा लगै गेल छै। छौ। देखै छियै ने, रास्ता नहि छै तऽ बाबूके नहीं, ये तऽ है। देखी तऽ बोली विचार तोरे जकाँ छै। अरे, की कहै छै जे कखन एलियै? आब एते छियै, लहा लोट भए गेलियै। भैया, हम जाइ छलहुँ, मुँहमे बकरी सकरी धरा देने छै लोक सब, हम जाइ चाय छी। चाय बना कनी, चाय बना। आँय? बुढ़वा नहि, चाय बना। नहि, बिल्ली रखनी चौकै पर। जा पड़तै बुढ़वा गाम जे जा एको कप पड़तै। बना ना, एकरा खातिर की बनेबी, एको कप बना ना। भैया। हँ, दादी, हम पापा खातिर बना दै छियै, लेकिन एकरा खातिर नहि बनेबै। हँ, कहना रही। विदाइ नहि हेतऽ, भरि खेती आब नहि जेतै। सुनू ने भैया, कहै छी, आब हम अपना प्यार पर खड़ा भए गेल छियै। देखियौ, झाइ झगड़ा तोरा बात पर तऽ विदाइ एक मिनट के लेल नहि हेतै। आब हम दारू तारू सब छोड़ि देलियै पियै। सब छोड़ि देला? सब छोड़ि देलियै। तबो तोरा बात के चाय विश्वास बनि नहि। गेलै भैया। तोरा कहलियै ने जे बुढ़वा के नना आबै लए, भैया। तऽ तू उठे नहि एलह जना तन। हे ले। राखि दे। गलास ने लोटे में दए देली चाय। दही तऽ पीते। हैं? ठंडा ठंडा के पियै अरे, बाबू। आठ दिन हेतै, एक लोटा। 1000 टका रोज कमेलियै। कमेलियै? 1000 टका रोज, आब कमऽ लगलियै। बाबू। हँ। तऽ कोना कोना एलियै? तऽ रहि जाउ ने, जाइ छियै बाजार से देबे के लिए, मालूम रहै। नहि, घरमे नहि देखै छह, कोइ नहि छै। जो कोइ होइ छै कारबारी ओहो नहि। उजड़ि जेतै। लड़ाइ झगड़ा तऽ ई बात वाला बात छै, फेर कनिया ओतै नहि जेतै। से तऽ ए, जेतै। कोनो छुट्टा पता एकरा चलै बात ने। पर लेकिन हम तऽ कहै छियै थपड़ा दहो ओकरा ओ से बेटा नहि नहि हेतै। छै। मारू ने। नहि तना मारू, विदागरी ओहन कए देबै, घटिया मारू। आदमीए ने छियै हम, जेहन घटिया तू छह। जेहन गलती हम केलियै ने, बुझल ने? ओहिके लागी हम यहाँ के पैर पकड़ै छियै, माफ कए दिअ। ओ होइ तऽ छै। पैर तऽ तोरा सब दिन पकड़ऽ पड़तौ, हँ। ओ बात छोड़ ने। बड़ मीठ मीठ बोली एतनी। वएह दुआरे कहलियै जे बुढ़वा के जाबऽ नहि एतै, हमरा सिखबै छै। जाबत बुढ़वा नहि एतै ता हम विदाई नहि हम करबै। ये भी नहि करते, जबरदस्ती अहाँ बैठ बैठ एलियै। के लावलके है। अहूँ एलियै तऽ नीके बात छै, तऽ आब तुरते एलियै आ तुरते विदाई कए देबै? भैया ने सकै। हमहूँ एकटा इंसान छियै ने यौ। भाईजी, हम सर संगे कुछो नहि। तोहे नहि लेबिही, ओकर कर्तव्य बनै छै सर। अरे सर। 5 महीना बीतै छै। कह- जते कतौ के रहै छै, महिला एके होइ छै। कहलकै ओकर फर्ज छियै, कहलकै तऽ आगुओ पाछुओ यहाँ न न आब तब तू हमरा छुट्टी नहि छै काल्हि जाय एक दिन यौ कऽ। ने, आइ काल्हि बेसिए टका नहि। कमबै छै। आइ काल्हि रोड सड़क के काम होइ छै ने गाम घरमे, हँ, हँ। ओ अथी वाला गाँव पहिलका वाला विकास सब ओहिमे धए कऽ रुपैआ छापै छै, आइ काल्हि खसिये मौसल। नहि से चलैत हैत। 10 किलो हेतै जिलेबी लड़ू मिला कऽ लाबऽ। हँ, भए जेतै। छोड़ि ने दिहे बौआ, की हेतै? ओहो बात तऽ ठीके कहलियै। ये एलै जे अहाँके तऽ घोड़की पर रस्ते छै उठेलै। बड़ी बिगड़। अहाँके घोड़की पर उठेलै। ओतऽ सँ लाबलियै। हमरा बहिन के लए जेतै कथी पर ई? आब आब साइकिल झाड़ में फेंक देही। भाईजी, ऐ रे। हम लाबै छियै व्यवस्था कए कऽ। देख, की अहाँके करबै? बहिन लड़ैत नहि जेतै। तऽ से जब हम व्यवस्था करै छी भए बाबू गेल। एहिठिना। ई जे भी फाड़ि जाइ छी तू। भैया, हम जाइ छियौ, हम नहि सुनबै सुन सबके बात। सुन के जो ओकरा बात मने बूढ़ोबा नहि हाँ, अपना से एलै अपना छियै। से एल छै। बात कमती ओ बुझल। बूढ़ आदमी विचार करऽ पड़तै। ए हम रहनाइ छौ वही घर में। भैया, से कह क्या बेर नहि हमर ससुर छै, क्या बेर नहि आयल छौ। ओ ओकरा बात बताउ, अखनियो ओ आबितो तऽ विदा नहि करितो, तऽ बुढ़वा एलो जे विदा करितो। सुन, अखनियो ओ रहबी वही घर में, इज्जत प्रतिष्ठा वाला के बेटी बहिन छी तऽ, लेकिन रह तऽ पड़तौ वही ना। कथी पर लए जेबै? जोगाड़ लए कऽ चलल छै राम खेलना की ओहिना छै सौंसे साइकिल। हम फसिया कऽ राखलो छियै ओहि पर, तऽ दुनू गोरा बैठबै तऽ गाँव चले नहि छै। तोरा कहै छौ जाय लए तऽ आइयो ने तऽ काल्हि हो तऽ वही घर ने जाय पड़तौ। जाय पड़तै। आब तू कहबी जे नहि जेबै तऽ नहि जेबै। जो ने तू, एही 2 दिन में हमहूँ आबै छौ, चल ने तू। विद्यार्थी, आइ- अखनी तऽ ई पहाड़ तोड़ देतै, मिनटो न लगलै साइकिल लाबै मे। ए, दौड़ बार ओतऽ दैते से ओ गेलियै। बुलै लए से आयल छै। ले बैग तू आकल फेर मामा पैसा दा। ले, पैसा ले। कथी लए? हम आब अपना पैर पर खड़ा भए गेली, गलती भए नहि 5,000 छै। टाका लए कोनो लियौ। प्राणी मे नहि होइ छै कहा कही। ओकरा सुने गजबो छीन लेतै। छीनतै तऽ एक कॉल करियह। भाई, आब अपने हम कमबै छियै पैसा बाबू को। तब तऽ हमरे भाय के पैसा। बैग लए ले आ ओहिमे जे छै से 5,000 टाका लाबै छी, अपना अपना बना के लए ले। हाँ। अपनो से कीन लिहऽ सामान बाजार। 1000 लए ले, चिन्ता। लए ले, 1000 लए ले। तरकारी आबै लए छौ। पठबै छियै, अनहु जे कचल ढहल रहै आबो छै कनि से। ठीक ढंग से रह, बाप के इज्जत प्रतिष्ठा बचबह। नहि तऽ बाप के आब घर वाली के अपने ने राखऽ पड़तै। राखऽ पड़तै, बाप तऽ सर्वोपरिये भगवान भेलै। हँ, से तऽ भेल। आ घर वाली तऽ घरे वाली भेलै। बैठू बैठू मन ने। आए दे ने, कतऽ जेबै? हाँ? जा जा ने। रह, रह, रह। देखी तऽ है सहै जे बात ने की अब। एहि दे ने साइकिल वाला। अही दने जेबै यार। एहि बाटे जेबै ने। 10 टोल घुरऽ पड़तै हमरा। हँ, वएह। अही दने जेबै। 3 घंटा लगत है। हँ, तऽ 3 घंटा लगा, 3.5 घंटा, बैठू। जा ने, बैठा ने दे, हर बार कथी कहै छी? रह ने तू, ताब हंस तऽ ने। हम एहिठिना की करबै? रह ने गो, पहिले बैठे ने दही मार। सीट नहि रहतै रे, हमरा ही पर रह दे। हँ, तऽ वही पर। हम तऽ बैठबै। हे, रहू ने। हँ, बैठ ने बाबू ताब। देखी तऽ हेतै हेतै कहै छह, हँ? बैठू। हैं? छै एकरा प्रतिष्ठा के खियाल, हम की करबै रे? ताब आबै छियै एक खेती गिरबै। राखि कऽ आबै छियै, 2-4 दिना मेजबानी नहि रहि सकै छी तू समझी। हे हे रे, हे रे, सुन ने राम खेलन, हे रे, देखै छियै, हे रे, हे देखै तऽ जहाँ ओकरा घर वाली तहाँ ई बाप अपन काम के छै। जब कम रहै तऽ लए दे कऽ लाबलकै, अखनी एहिठिना पटकि देलकै हमरा। एकटा नीक काम नहि करू ने लगैए। बाबू। आँय? आब तऽ कते 3 बजे छै। हँ। आ घर जायमे खुरपेरिया पेड़ा अहाँके 5 बजत। केना करबै तऽ? अब चलि जाउ, लड़िते की जे करबै? न हेतै हमरा- हमरो कनिया चलि गेल छै गाम, के भनसा? हमहूँ होटले मे खाए कऽ आबै छी। ओ बाप, तऽ हम जा सकबै हम? तऽ नहि जा सकबै से अहाँ बेटा के किया ने सुधारलियै? केना के किया ने सुधारबै? सुधारलियै? पढ़ेनाइ लिखेनाइ के ने केलियै? कोने से लाद हैं? बाधि कऽ लाबलकै हे घर वाली संग। शिक्षा नाम के चीज यऽ, बेटा के शिक्षा ककरा कहै छै, संस्कार ककरा कहै छै? आ कहै छै अपना पैर पर खड़ा भए गेलियै। तऽ घर वाली के साइकिल वाला चलि गेल आ बाप अहाँ छियै तऽ दौड़ैत जाउ, साँझ तक मे चलि जेबै घर। एहिठिना नहि छै कोनो रहै। आब अपने हमर कन्या चलि गेल छै नैहरा, आब हमरा होटल मे खा खा आबै छियै तऽ। आ वही ने हमहूँ 2 मुट्ठी खा लेतियै होटलेमे। 2 मुट्ठी खाउ कि 5 मुट्ठी खाउ, पैसा बरबरे लगै छै। की करबै? पैसा यऽ संग मे? लिए तब हम बाहर। खुरपेरिये चलि ने जाउ, खुरपेरिये। ओ बाप रे, ओ पुल देखै छियै राति कऽ अन्हारमे दू दू। फोन कए दै छियै हम ओतऽ अहाँ बेटा लग। नहि एतै गो बाबू, गेलै ओ, छोड़ि देलै। एहन बेटा सब बिना बेटे रहिते जाइ, देखी केहन दुख हमरा भरला पड़ै।